जय मिथिला। हम पिंकू झा। एखन काली पूजा 31 अक्टूबरसँ जे शुरू भऽ रहल अछि महामायाके दरबारमे, एतऽ हमसभ छी। सचिव महोदय काली पूजा समिति बेलौजाके और अध्यक्ष महोदय और किछु ग्रामीण सेहो छथि। सचिव महोदय समस्त मिथिलावासीसँ कहऽ चाहै छथिन और हुनकासँ विशेष बात हम करबबै छी, सुनियौ। हँ सचिव महोदय, की नाम भेलै? नामके साथ बजियौ। हमर नाम बसंत कुमार झा भेल। जी, की काली पूजा 31 अक्टूबर अक्टूबरसँ शुरू अछि। ओहिमे हमर ग्रामीण आस पड़ोसके जतेक समाजक लोक छथि, गामक लोक छथि, हुनका एहि मन्दिरके तरफसँ, काली पूजा समिति बेलौजाके तरफसँ समस्त आकार मिथिलावासी दैत छियनि। ओसभ आबथि आ अपन पुण्यके भागी बनथि, एहि प्रोग्रामके सफल बनाबथि, ई हम कामना करै छी। इएह कामना। आओर किछु अहाँ सुनलियनि हेँ, समस्त मिथिलावासीके आह्वान केलथि हेँ, हकार दऽ रहल छथि पूजा कमिटीके सचिव महोदय। आओर की की प्रोग्राम छै? प्रोग्राम सांस्कृतिक कार्यक्रम अइ, मैथिली कार्यक्रम अइ। कहियासँ चालू अछि प्रोग्राम? 31 तारीखसँ 3 तारीख धरि चालू अछि। पहिल दिन जागरण, दोसर दिन जागरण नहि भेल, मैथिली कार्यक्रम है, सांस्कृतिक कार्यक्रम। मैथिलीए ने? हँ। भोजपुरी ने ने? नहि नहि। तेसर दिन सेहो मैथिली कार्यक्रम अछि। चारिम दिन सेहो जागरण एवं रंगारंग रंगारंग कार्यक्रम अछि। अध्यक्ष महोदय सेहो छथि। हँ अध्यक्ष महोदय, कहियौ। सबसँ पहिले हम समस्त ग्रामवासीके धन्यवाद दै छियनि जे ई 39वां वर्ष काली पूजनोत्सवके चलि रहल छै आओर समस्त ग्रामवासी एहिमे सम्मिलित छै। समस्त ग्रामवासी जे कलकत्ता, दिल्ली, बम्बई या विदेशोमे रहै छथि, हुनका हम सबसँ पहिले पूजा समितिके तरफसँ हकार दऽ रहल छियनि आओर समस्त मिथिलावासीके ई काली मैयाके तरफसँ आशीर्वाद आओर हकार। काली मैयाके दरबारमे एकटा नाग देवता अबै छथिन। एक दिन अथिन जे सबके आशीर्वाद दऽ कऽ ककरो किछु नहि कहै छथिन आ चलि जाइ छथिन। ई कै सालसँ अबै छै? ई जहियासँ हमसब पूजा केलहुँ, एक सालके बादसँ ओ नाग देवता अबै छथि आ आबि कऽ घुमि कऽ देख लै छथिन आओर ओहिठमासँ ओ प्रस्थान कऽ दै छथिन आ ककरो किछु नहि कहै छथिन। ई एहिठमाके सबसँ जबरदस्त महात्म अछि। एहिबेर तऽ अहाँके लक्ष्मी जीके वाहन काल्हि आ काल्हि खनी रातिसँ एकटा जे लक्ष्मी जीके वाहन उल्लू अइ, ओ एहिठमा मौजूद अइ सभक दृश्यके सामनेमे। ओ कतहु जा नहि रहल, जा नहि रहल अइ। आओर सङ्गहि जे आदमी जतऽ छी, ओ हुनकासँ आग्रह अइ हमर जे अहाँ सब एहि पूजा समितिके सहयोग करियौ आ जतऽसँ जे किछु शारीरिक, मानसिक, आर्थिक सब रङ्गसँ सहयोग करियौ, जाहिके लेल हम अहाँके आकांक्षी रहब। अपनेके स्वागतके लेल हमसब तैयार रहब। अपनेसँ आग्रह है, जतऽ केओ होइ, ओ अहाँ मैयाके पूजामे जरूर आबी। धन्यवाद। अहाँके अध्यक्ष महोदय, सचिव महोदय, सब गोटे समस्त मिथिलावासीके हकार अछि। बेलौजा गाँवसँ काली पूजा, बेलौजा गाँवसँ काली पूजा 31 अक्टूबरसँ 3 नवम्बर तकके कार्यक्रम छै, जाहिमे समस्त आदमी आउ। गाँव गाँवसँ जे वीडियो देखै छी, सब गोटे आउ आओर एहि भव्य पूजामे एकर गवाह और माँ के आशीर्वाद लिअ। सबके परिवार कल्याण सबके करथिन मैया। जे मुरादा मंगबै ओ पूरा हैत। की नाम अछि यौ? बबलू चौधरी। घर? चंद्रसेनपुर। देखियौ, बबलू चौधरी सेहो दरबारमे आबि चुकल छथि। जकरा भावना रहतै माता पर ओ एबे करतै। की पंकज बाबू? बहुत बढ़िया। सएह ने? बहुत बढ़िया। समस्त ग्रामवासी, बेलौजा ग्रामवासी जे गाँवमे रहै छथि, बाहरमे रहै छथि, आबत काली पूजामे आओर नीकसँ नीक काली पूजा एहिबेर मना कऽ जायत, जे फेर कहै जे बेलौजामे काली पूजा भेल बहुत बढ़िया ढङ्गसँ। की यौ रंजन बाबू? युवाके आमंत्रित करबै जे आबत। माता रानी के जे सद्भावना पूर्वक जे मांगथिन सब किछु देथिन। सद्भावना पूर्वक सब आदमी माँ काली पूजा में आपसी सब 4 दिन तक एहिठमा बलि प्रदान होइए। हँ, आउ ने इम्हर। बलि प्रदान काली 4 दिन तक बलि प्रदान होइए एहिठमा मैया के दरबार में, आ सैकड़ों में अहाँके बलि के एहिठमा कार्यक्रम होइ छै। जिनका जिनका जे मांग आ मुराद पूरा होइ छनि ओ केओ जनकपुरसँ अबै छथि, केओ बेगूसरायसँ अबै छथि, आ एहिठमा बलि प्रदान 4 दिन तक बहुत संख्यामे होइए। तऽ आबि कऽ एकरा देखियौ। जय माँ काली, जय मिथिला, जय माँ बेलौजावाली।